छी अभी अमेरिका है, जापान है, 62 शिफ्ट टन के मांग है एखनका। 62 सिन यानी कि 62 जहाज माल है, जे कि अहाँ देखने हेबै किछु दिन न्यूजो सुनने हेबै कि साउथ अफ्रीका से मैंगो के वापस कऽ देल गेल छलै, लेकिन मखान के आइ तक जीवन में नहि वापस लऽ वापस करै छै, कियो नहि। अमेरिका में ओकर कीमत एखनका 4000 5000 रुपया पर के जी, तो ई 10,000 रुपया के जी है। हमरा आरके तऽ मिले है तऽ 800 रुपया के जी, 700 रुपया के जी। देख रहल छी हमसब, ई कनि देखाबै छी अहाँ सबके, ई एखन मखान फोड़ल जा रहल छै और ई मखान छै, देखियौ कते एकरा एकरा कोन सूता बाजार में कहल जाइ छै? एहिमे मिक्स यऽ, एहिमे 4 से लऽ के 6 सबटा यऽ, 4 5 6 3 ई सब छै, मतलब सब। जते नम्बर फोका ओकरा ओ ओते ओते सूता के नंबर भऽ गेल। ओते नंबर चलला, चलली से चालते ओ सब बाजार में बेचते। लोक सब कहै छथिन बड गर्मी छै, लेकिन आगि लग में बैस कऽ कहलथि 8-8 घंटा काज करै छियै, मतलब मजबूरी है तऽ करबै ने, हमरा आरके इएह कामे है ने। अच्छा, ई अहीँके घर छी, अहाँ सब गोटा एके परिवार से छी सब गोटा? तऽ फेर मानि लिअ अहाँ सब एहि चीजके बाद फेर खाना ताना बनाबैत हेबै? हँ, खाना बनेबै, खतम हो जेतै तऽ 11 बजे। 11 10 बजे रातिमे खाना बनेबै अहाँ सब? मतलब लगातार जे छै से अहाँ सब काजे करैत रहै छी। देखियौ ई तकलीफ एकटा मखान कारोबारीके छै। नमस्कार, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में, हम शिवम कुमार चौधरी कैमरामैन दिलीप के संग। एखन हम सब लगातार विधानसभा चुनाव के लेल विभिन्न गाम में घूमि रहल छी, ओहिठमा मतदाता सब संग बातचीत कर रहल छी। ताहि बीच में हम सब देखलहुँ यऽ एक जगह पर में जे छै से मखान फोड़ल जाइ छै। सब गोटा के मखान नीक लागैत हैत, मुदा केना तैयार होइ छै ई बड्ड कम आदमी के पता चलल हैत। एखन हमरा सबके बीच देख रहल छियै एहिठमा सब गोटा जे छै से मखान फोड़ि रहलखिन यऽ। अहाँके की नाम भऽ गेल? प्रभाकर सहनी। अहाँके घर इएह भऽ गेल? जगदीशपुर। इएह मतलब घर ई यऽ। ई अहीँके घर छी? हँ, हमरे घर यऽ। ई सब गोटा अहीँके घरके आदमी सब? सब सब। पूरा घर मिलके जे छै से काज करै छियै? हँ, ई पूरा। मखान केना तैयार करै छियै अहाँ सब? पहिले सुबह सुबह उठियौ 2 बजे, जे फूटल वाला जे मखान रहत, ई कच्चा वाला भुनल वाला, ओकरा पहिले फोड़ि लियौ। भोरे उठियौ, गुड़िया माजियौ, मतलब 2-3 गुड़िया ककरा कहै छियै? ओ गुड़िया भऽ गेल। अच्छा, ई हँ, कनि ई जूम करके देखा दियौ। अच्छा, ई भऽ गेलै गुड़िया। हँ, ई गुड़िया भऽ गेल। हँ। ई गुड़िया भऽ गेल। ई गुड़िया कै रंग के होइ छै? कै रंग के होइ छै? गुड़िया तऽ एके रंग के होइ छै, सबटा मखाने बनतै। नहि, मानि लिअ हमसब देखै छियै कोनो मखान छोट कोनो मखान पैघ होइ छै, तऽ ओहिमे एकर नहि। ओहिके लिए झर्रा लगाबै पड़ै है, झर्रा झर्रा, एगो झर्रा हम देखा दै छी। अच्छा, ओ सामने ओ चलनी वाला छै, ताहिमे मानि लिअ ओ तऽ छानैत हेबै ने ओहि लऽ कऽ। देखियौ, एकटा बड़ी नीक बात कहलथि यऽ जे ई मखान जे छै ई कारी, एकरा गुड़िया कहल जाइ छै। नहि पता छल हमरो, आइ हमरो पता चलल हन। अच्छा, ई ई वाला झर्रा झर्रा भऽ गेल, अगला झाड़बै ओहिमे। अच्छा, ओ एहि लऽ कऽ पूरा के झाड़बै? हँ, पूरा। ई जे छै से एकरा केना तैयार करै छियै? मानि लिअ ई पोखरिमे जहन होइ छै तऽ ओकरा खर्रै छियै, तकरा बाद? ओ खर्रैवला दोसर मलाह करै छथि, मुखिया आर करै छथि, आओर हमरा आरके काम यऽ फोड़ैवला। हमसब फोड़ब। फोड़ैके लेल केना तैयार करै छियै? जेना ई गुड़िया छै, ठीक छै, धूपमे सुखबै पड़त। एकरा धूपमे सुखैयौ, टेम्परेचर पर जाँचियौ आरामसँ। पहिले ओकरा लैयौ, रौदा भऽ गेलै जादा, पसारि दियौ, कनी देरके बाद ओकरा भाड़ा करियौ। लगभग प्रोसेस वएह 14-15 घंटा हमरा आरके मेहनत करै पड़ै छै, आ तब हम ओ ओहि हिसाबसँ पैसा नहि बचै छै। की करबै, मजदूरी है, खानदानी मखान तऽ सुनै छियै हमसब बड महग बिकाइ छै। बिकै है, लेकिन बिचौलिया एहिमे खा जाइ है। बीच वाला आयल ने, बीच वाला खा जाइ है। एहन पाइ हमरा एहन नहि छै जे मानि लिअ बिचौलियाके अहाँ सब नहि दियै, डायरेक्ट बाजारमे बेचियै तऽ? बाजारमे बेचैवला के लिए पूँजी चाही, आ पूँजी सरकार दै नहि छथि। नहि, फेर एहि बातमे एकटा बात आओर हम कहब जे एखन तऽ मानि लिअ बिहार सरकार बहुत रास कहै छथिन जे मखानाके कारोबार करैके लेल बहुत रास जे छै से पाइ दै छथिन, जाहिमे अनुदान सब्सिडी सेहो दै छथिन। कोनो अनुदान नहि छथि। कोनो अनुदानके नाम बताउ जाहिमे मलाहके फायदा होयल होइ। कोनो अनुदान नहि छथि। हमसब तऽ मजदूरे छी, लगातार 100 वर्षसँ मजदूरिए करै छी, खाइ छी पियै छी, ओतनेमे छी हमसब। अच्छा, ई मानि लिअ अहाँ सब जे सब परिवार, चूँकि 1 2 3 4 आ एकटा अहाँ अपने, मानि लिअ 5 आदमी, 5 आदमी जे मखान फोड़ै छियै तऽ एक दिनमे लगभग कतेक पाइके मखान फोड़ि लैत हेबै? फोड़ै तऽ छियै बड्ड पाइके, लेकिन ओ पाइ हमरा आरके नहि भेल, बिचौलियाके भेल। हमरा आरके तऽ वएह बुझियौ 400-500 रुपैआ आदमीपर बचि गेल 14-15 घंटा खटलाके बाद, तऽ बहुत भऽ गेलै। एखन मखान अहाँ सब जे बेचै छियै से की रेट चल लैया अहाँ सबसँ? हमरा आरके एखन 800 रुपये किलो लैया एतऽ से, आ जाइत जाइत भऽ जाइए 1400-1500 रुपये किलो। बताउ, भरि दिन मेहनत करलू आओर ई फोड़लू, गानी काटलू, सबटा कुछ करलू तऽ 800 रुपये बेचलू, आ बिचौलिया आयल तऽ सीधा 1400 रुपये, मतलब 20 एतऽसँ लऽ गेल आओर ओ अपना मार्केटमे बेचलक तऽ 600 रुपया ओकरा आरके। हमरा आरके भरि दिन खटलू टटलू, ओहिके बाद गुड़िया लौलू, 30,000के गुड़िया लौलू तऽ जोड़ि लियौ, 5,000 बचलै, जरना है, लेबर खर्च है, अपने अपने खबै पीबै, बाल बच्चा पढ़तै, ओहिमे काटि खुटिके कते बचतै, घर भाड़ा सबटा चीज बिजली जोड़ै बिल। छियै तकर बावजूद जे छै से नहि के बराबर। नहि नहि, 400-500 रुपैआसँ ज्यादा नहि एकटा बचै छै। देहाड़ी मजदूर जकाँ जे छै से मात्र कमा पाबै छै। देहाड़ी मजदूर तऽ अपन घर चलि जाइ छै, साँझके साँझमे छुट्टी भेल तऽ घर चलि जाइए। हमरा आरके तऽ 2 बजे रातिमे उठबै, फेर मखाना फोड़बै, तबे कुछो हेतै। नहि अगर बचि गेलै तऽ बुझियौ एक दिनका अथी फोड़िया आर अगर बचि गेलै तऽ सुखैया बन्द करियौ तऽ ओहो 200-400 रुपैआ जे होइवला रहए सेहो कटि जायत। ई हमसब सुनै छियै मखान बहुत रङ्गके होइ छै, सूतमे सुनै छियै 2 सूता, 3 सूता, 6 सूता, ई की होइ छै? ई सूतावला काम हमसब नहि करै छी, तऽ हमसब तऽ सीधा डायरेक्ट मिक्सिंग माल हमरा लग से लिया, अगाड़ी जाके सूतावला डिजाइन वएह बिचौलिया आर बनायत आओर मार्केटमे बेचत। हमरा आरके ओते पूँजिए नहि छै, सरकार कोनो सब्सिडिए नहि दै है। जेना देख रहल छी हमसब, ई कनि देखाबै छी अहाँ सबके, ई एखन मखान फोड़ल जा रहल छै आओर ई मखान छै, देखियौ कते एकरा एकरा कोन सूता बाजारमे कहल जाइ छै? एहिमे मिक्स यऽ, एहिमे 4 से लऽ के 6 सबटा यऽ, 4 5 6 3 ई सब छै, मतलब सब। जते नम्बर फोका ओकरा ओ ओते ओते सूता के नंबर, भऽ गेल। ओते नंबर चलला, चल्ली से चालते ओ सब बाजारमे बेचते। अच्छा, सब जे साइज के मखान के अलग अलग कीमत रहै छै। जी जी जी, अलग अलग कीमत, 1400, 1500, 1300, ओकरा आरके ई रेट भेल। हमरा आरके 800 बस भऽ गेलै। ओहिमे जोड़ि लियौ 30,000के गुड़िया जोड़ि लियौ, आ 4.5 बोरा लावा जोड़ियौ या 5 बोरा, ओहि हिसाबसँ जोड़ियौ पूरा चीज बैठैयौ तऽ हमरा आरके बचतै। 5 आदमी खटैयै तऽ 2500 रुपैआ, 3000 रुपैआ, ओहि हिसाबसँ बुझियौ 14-15 घंटा खटिके कोनो फायदा नहि हइ। लेबर अपन साँझ भेल घर गेल, हमरा आरके काम करैए पड़ै छै। अहाँ सब एहि गर्मीमे लोक सब कहै छथिन बड्ड गर्मी छै, लेकिन आगि लगमे बैस कऽ कहलथि 8-8 घंटा काज करै छियै, मतलब मजबूरी है तऽ करबै नहि, हमरा आरके इएह कामे है ना। अच्छा, ई अहीँके घर छी, अहाँ सब गोटा एके परिवारसँ छी सब गोटा? तऽ फेर मानि लिअ अहाँ सब एहि चीजके बाद फेर खाना ताना बनाबैत हेबै? हँ, खाना बनेबै, खतम हो जेतै तऽ 11 बजे, 11 10 बजे बजे रातिमे खाना बनेबै अहाँ सब। मतलब लगातार जे छै से अहाँ सब काजे करैत रहै छी। देखियौ ई तकलीफ एकटा मखान कारोबारीके छै, एकटा साधारण मखान कारोबारी जे पूरा परिवार मिलकऽ गुड़िया कहलखिन, ओ गुड़िया खरीद कऽ आनै छथि, तकरा बाद ओकरा आगि परमे तैयार पहिने तऽ रौदमे सुखाबै छथि, मजै छथि, तकरा बाद आगि परमे ओकरा गरम कयल जाइ छै। आओर सहयोगीके कहबनि ई पिटना, ई एकरा की कहै छियै एकरा? ई जे ई मुंगरी जकाँ जे छै। ओ पिटना भेल, ओ नीचामे गढ़िया भेल, गढ़िया पिटना, ओहि परमे जे छै से ओहि पर एकरा गरम गरम बुझियौ एकदम पूरा गरम गरम आगि जगता रहत, ओकरा लैत फोड़ैत रहियौ। देखियौ हाथ आरमे छल्ला आर उधरि जाइ है, फोका तोका। वास्तवमे अगर फोका हम सहयोगीके कहबै कनि जूम कऽ के देखा देता जे हाथमे फोका तक भऽ जाइ छै मखान फोड़ैमे, ओ पिटना जहन चलै छै तऽ हाथमे फोका भऽ जाइ छै। हमसब लगातार देखाबै छी। की नाम है अहाँके? कन्हैया सहनी। ई मखान फोड़ैमे अहाँ सबके मानि लिअ की की प्रोसेस छै मानि लिअ मखान तैयार करैके? देखियौ ने, प्रॉफिट तऽ बहुत है बुझलियै, लेकिन प्रोसेस हम पुछलहुँ जेना एकटा आदमी कहलखिन ई करिक्का जे ई दाना छै एकरा सब गोटा गुड़िया कहै छथिन। गुड़िया कहै छथिन ई गुड़िया। अच्छा, एखने बगलमे एक जगह देखलियै तऽ ओकर गुड़िया नमहर रहै, अहाँके गुड़िया छोट छै, ई की सब होइ छै? ई जे छै ने साइज अहाँके 5 उंगरी होइ छै बुझलियै, छोट नम्बरमे अहाँके सबटू मिलत। तऽ एहिके जे काम छै तऽ से तऽ ओ हर दाना हैत अहाँके, नमहरो हैत छोटो हैत, एकर तऽ रीते इएह छियै। अच्छा, ई मानि लिअ एकरा ई गुड़िया सब मखान तैयार करैमे की प्रोसेस होइ छै, की काज सब होइ छै एकरा? गुड़िया से एकरा मखान बनबैके लेल बुझियौ खूनके जे छै से अहाँके पानि बनबे पड़ै है पूरा तरहसँ, बुझियौ एक तरहसँ आदमीमे मरि जाइ। अहाँ देख रहल छियै कि कई तरहसँ अभी काज चलि रहल छै कनिका, है कि नहि? है तऽ एकरा ई जे छै अहाँके काला वाला, एकरा हीरा बनबैमे हमरा 24 घंटा लागि जाय। 24 घंटाके प्रक्रिया है, जाहिमे हमरा कुछ लोकके ड्यूटी होइ छै 8 घंटा, तऽ हमरा आरके एहिमे 15 घंटा खटय पड़ै छै, जेकि खानो खाइके फुर्सत नहि है। तऽ हमरा तऽ एकेटा चीज नहि समझमे आबि रहल यऽ कि देश प्रगति पर प्रगति केहन जाइ छै। आँय, आ लेकिन ई जे छै हमरा आरके जे ई जे छै कनिका गुड़ी मखाना, जेकि ड्राई फ्रूटके सम्पर्कमे आबै है, जेकि दुनिआके टक्कर दऽ सकै है, लेकिन हमरा सबके एहिसँ कोनो लाभ नहि। जेकि ऐसे देखै छियै तऽ दोसर कोइके, आम जनताके एहिसँ ज्यादा लाभ छै मखानमे, किएकि आइ हमरा आरके जातिमे ज्यादा पढ़ल लिखल नहि है से बुझतै कि आखिर ई चीज है की। हम आर तऽ तैयार करै छियै, माल लऽ जाइ है। माल तऽ अहाँके इंडोनेशिया, फ्रांस, जापान, इटली, बहुत विदेश विदेश जाइ छै। लेकिन हम हमरा घरके तऽ आदमी इहो नहि बुझै छै कि दरभंगामे जाइ है मखान कि कतऽ जाइ है, नहि ने बुझि पाबै है। लेकिन एहिसँ आम जनता बहुत कमा रहल छै। आम जे आदमी छै, जे बड़ा बड़ा पहुँच पर लोक यऽ, ओ अहाँके ई बहुत चीज कमा रहल है। लेकिन हमरा आरके कोइ अथी नहि। अगर एहिसँ हमरा आरके अगर सरकार एको रुपैआके लोन दैत है कि लिया बौआ, काम कोनो करब शुरू, तऽ हमरा सबके एहिसँ कोइ फायदा नहि। एहिसँ एहिसँ फायदा है ओकरा जे खेती करै है तकरा। लेकिन की हम आर कोनो आदमी नहि छियै? एहिके बनबैके लेल हमरा आरके हाथ है? हम रिसर्च करलियै। एहिठमा अहाँके एकटा चीज हम कही जे अपना सबके सांसद महोदय श्री गोपालजी ठाकुर मखान के लऽ कऽ तऽ लगातार आवाज उठबै छथिन। हुनकर कहनाम छनि जे मान लिअ मखान के कारोबार केनहार सबके तऽ सरकार बहुत रास जे छै से अथी दै छथिन। हुनका देलकै अथी ज्यादा फायदा जे खेती करैया। आब कोइ 10 बीघामे खेती करलकै तऽ ओकरा बाढ़ि आबि गेलै कि चाहे रौदी आबि गेलै, तऽ ओकरा तऽ मुआवजा मिल जेतै सरकारसँ। लेकिन आइ हम जे अपन जान पर खेल के एते बड़का काज कर रहल छियै, से सरकार नहि देखै कि फोड़े वाला एहिमे पूरा विश्वमे केवल दरभंगा जिला, केवल मिथिलाञ्चलके आदमी, केवल मल्लाह जातिके कास्ट एहिमे आबै है मखान फोड़ैके लेल। ताहि पर सरकारके ध्यान नहि है कि एकेटा जाति पूरा विश्वके मखान खिया रहल छै। आइ कोइ दोसर जाति एहिमे नहि कऽ सकैए कोनो काम। मल्लाह छोड़ि कऽ कोइ नहि कऽ सकैए दोसर आन बरन। आन बरन के करै है? के खेती करै है। अगर हम ई काज बंद कऽ दियै तऽ काल्हि ई खेती बंद भऽ जेतै। काल्हिके काल्हि खेती बंद भऽ जेतै ई। आ अगर काल्हि खेती बंद भऽ जेतै तऽ लाखो परिवार मारल जेतै एहिसँ। जियै तऽ छियै से हमहूँ। सबके रोजगार एहिसँ चलै छै। लाखों आदमी के ऐसे तऽ एहन एहन बड़का लोक है ने कि ऐसे सरकार तक गिरा सके है मखान से। है कि नहि? गिरा सके कि नहि गिरा सके? लेकिन हमरा आरके ऐसे 1 रुपया के कोनो फायदा तऽ फेर अहाँ सबके एकटा हमरा नाम याद आबैया, शायद पता नहि हमरा ई चीज एहिठमा कहनाइ उचित हेतै कि नहि, सन ऑफ मल्लाह के नाम से जे छै मुकेश सहनी। मुकेश सहनी जी। मुकेश सहनी। ओ ऊपर तक छै तऽ हुनका तऽ आवाज उठेबाक अगर चाही। अगर ओ चाहते ना तऽ मुकेश अंबानी के भी टक्कर दऽ सकै छलै, अगर ई मखाना लाइन में रहती रहे तब। लेकिन ओ चलि गेल छलै पॉलिटिक्स में। ओहो ले हमरा आरके खुशी है कि एगो जाति के नाम ऊँच करलक है। लेकिन हम हुनका ओकरा तऽ हुनका तऽ एहि चीज के लेल आवाज उठेबाक चाही। एकदम आवाज उठेबाक चाही। लेकिन ओहो जे छथिन हमरा आरके अंदर, ओहि चीज पर ध्यान नहि देलक। ओ आओर बहुत चीज पर ध्यान देलकै, आरक्षण पर ध्यान देलकै, बहुत चीज पर ध्यान देलकै। हमरा आरके आगे बढ़ा के लौलक आगे तक कि एगो जाति दुनियामे आओर है जे छुपल रहे है कि नहि, जेकि हमरा आरके 10%, 14%के आबादी छियै। लेकिन ओ तऽ अपन काज करि रहल छै, ओ तऽ पॉलिटिकलमे घुसि गेल। लेकिन ई तऽ पूरा विश्व जानि रहल छै, पूरा सरकार जानि रहल छै, बड़ा बड़ा नेता, बड़ा बड़ा दुनियाके टॉप बिजनेसमैन, दुनियाके टॉप बिजनेसमैन जेकि मरवाड़ी आबै है, ओ 100 में से 80% मरवाड़ी केवल मखानके काज करै है। अभी दुनियाके टॉप बिजनेसमैन जेकि मरवाड़ी पायल जाइ है। देखियौ, अहाँ सबके बता दी जे मखान एकटा ओ ड्राई फ्रूट कहल जाइ छै एकरा। मानि लिअ सूखा फल कहियौ अहाँ, एकटा ओ फल छियै जकर मिथिलामे कोजगराके दिन, अकेला कोजगराके दिन करोड़ों टन के जे छै से वितरण होइत छै। कहै तऽ छी, अभी अमेरिका है, जापान है, 62 शिफ्ट टन के मांग है कनका। 62 यानी कि 62 जहाज माल है, जेकि अहाँ देखने हेबै, किछु दिन न्यूजो सुनने हेबै कि साउथ अफ्रीका से मैंगो के वापस कऽ देल गेल छलै। लेकिन मखान के आइ तक जीवन में नहि वापस भऽ वापस करै छै, कियो सकैए। नहि। अमेरिका में ओकर कीमत एखन 4000, 5000 रुपया पर के जी, तऽ ई 10,000 रुपया के जी है। हमरा आरके तऽ मिले है तऽ 800 रुपया के जी, 700 रुपया के जी, जेकि हम एकर पूरा मुआवजा किसाने के दऽ दै छियै जेकि खेती करैया। किसान छी हमहूँ, लेकिन किसाने कमाइया किसाने से। लेकिन जेनाकि एगो देखने हेबै, नीतीश कुमार एगो योजना चालू केने रहै उद्योग विभाग वाला, जेकि अहाँके जे मखानके काम करे तकरा 10 लाख के फायदा मिलतै, जाहिसँ अपन रोजगार करतै शुरू है। लेकिन एहिसँ हमरा आरके नहि मिललै फायदा। जे खेती करैया हुनका सबके मिललै फायदा, मखान फोड़ैवला के एहिमे कोइ फायदा नहि। एकटा चीज हमरा पूछैके छल। अहाँ सब एहि गर्मीमे आगिके लगमे बैस कऽ मखान फोड़ै छियै। देख रहल छी, एक, दू, तीन, चारि, पाँच, छओ, अहाँ अपने सात। परिवारे है। पूरा अहाँके परिवार सात आठ आदमी जे छै से मखानमे भिड़ल छी। एकटा सीजनमे कते लगभग कमाइ छी अहाँ सब? कमाइ ले तऽ देखियौ अहाँके अगर पूरा सीजन करबै तऽ 2-2.5 लाख रुपैआ हम कमेबै। ताहिमे हमरा पूरा परिवार है, दवाइ बीरो है आ जान पर खेलके जे कर्जा लाबै छियै, ओ सबसे बड़का डर है, जेकि हम ब्याजी पर जानै छी। इएह हम सरकारसँ कहै लए चाहै छी कि हम एते बड़का जे काज करै छी, तऽ हमरा कोइ ब्याजो दै लए नहि तैयार यऽ अगर ई काम करैके लेल। तऽ आइ हमरा जे अगर पैसे नहि मिलतै कोनो काज रोजगार करैके लेल, तऽ ई काम तऽ ठप भऽ जेतै, बन्द भऽ जेतै। तऽ जेहो आइ मिथिलामे एगो चीज उखड़लै हन पूरा देशमे, ओहो आइ काल्हि खुना बन्द भऽ जेतै, कियाकि हमरा आरके पैसे नहि रहतै तऽ हम रोजगार कतऽसँ करबै? रोजगार करैके लेल तऽ पैसा ओकरा मिल रहल छै जे बड़का बड़का कुर्सी पर बैठल है। ओहि लड़काके नहि। एगो मखानाके ऑफिस यऽ अहाँके दरभंगामे, ओहोठाम देखबै तऽ अहाँके बड़के बड़के लोक मिलत। मलाह जाइत ओहिठाम अहाँके एकटा नहि मिलत। किया? किया चीज चीज है मलाह ओतऽ किया नहि है? एगो चीज हम अहाँके पूछै लए चाहै छी। आइ हम मखान तैयार कर रहल छी। किछु दिन अहाँ देखने हेबै कि मखान फोड़ै लए एगो मशीन एलै हन, एलै हन ने? एगो चीज बताउ कि मशीनके कीमत कते होबाके चाही? से हमरा अंदाजा नहीं है। मशीन के कीमत अभी सरकार लऽ रहल छै अहाँ सबके, हमरा सबसे 1.5 लाख रुपया। हम गरीब आदमी कतऽसँ मशीन लेबै, से हमरा कहू। हम एक गरीब आदमी 1.5 लाख में जे मशीन लाबै ले आ हमरा सालमे हम 2 लाख रुपया कमेबै, तऽ हम 1.5 लाख मशीन लेबै दियै? ओहि मशीनके जे कीमत होइके चाही, से सरकार अपन फैसला करिके दो। तऽ अगर मशीन अगर एलै हन बाजारमे, या तऽ इलीगल बिक रहल छै, या तऽ चाहे पर नहीं बिके इलीगल, तो हाँ भाई, मशीन सक्सेस है बिजनेस में है, तो मशीन हमको चाहिए, तो सरकार देगा ना बना करके। सरकार क्यों देगा बना कर? सरकार के लेल तो बड़ा बड़ा कंपनी हाथ है मिलवे के लेल तैयार, लाइए, हम मखाना लेने में ये काम करते हैं। लेकिन वो सब चीज़ के हमरा आरके कोनो रोजगार नहीं। ई एकटा चीज, एकटा चीज, मखान अहाँ सब जे तैयार करै छियै, चूँकि गुड़िया सब खरीदिए के आनै छी। या खरीदिए कहानी नहीं तो हमरा गुड़िया खरीद के आनै छियै, तकर बाद एते प्रोसेस से, एतेक मेहनत के बाद बहुत मेहनत। मखान तैयार करै छियै। मखान की रेट अहाँ सब बेचै छियै? मखान हमरा आरके अभी पर के जी एखनका 750 रुपया के जी। आ हमरा आरके अभी जे छै से गुड़ी जे छै से आसमान छुइ देने। ई गुड़ी अभी अहाँके एखनका 30,000, 32,000 के के जी। तऽ हमहूँ आर तऽ जाने पर खेल के लाबै छी। आब कहू, एतेक कीमत अगर सरकार कहलकै कि अगर इतना खेती बढ़ा है पूरा बिहार में, तो 32,000 का क्यों है गुड़ी अभी? बेचिए आप दूसरा देश में जाकर के, बेचिए इसको। इसको हर एक बाजार में मखान के की रेट चलैत रहै छै? बाजार में अखन यहाँके 800 रुपया कीमत चले है, 700 से 800 रुपया कीमत ई मखानाके। आ अगर यहाँके या तऽ कच्चा माल कहबै, तऽ कच्चा माल हम एते महगा किया खरीदिए, से कहू। अगर अहाँ बड़का बात कहलियै- सामने एलै है जे कच्चा माल एतेक अथी से महगा हम किया किया खरीदिए? किनियै? दोसर बात सामने एलै जे जे कारोबारी छथि, हुनका चूँकि मशीन खरीदबै तऽ पाइ लगबे करत, ओहिमे तऽ कोनो बड़का बात नहि छै। ओकर सब्सिडी सिस्टम तऽ सेहो हेतै। सब्सिडी तऽ कोनो चीज लागबे नहि सब्सिडी। इंस्टॉलमेंट सिस्टम एक हेतै। मिनट, हम अनिल कुमार से बात कर दें। अनिल कुमार जे कि मखाना बोर्ड के अध्यक्ष या अभी जे ई दरभंगा में बनल या गनका, एगो मनोज कुमार जी छथिन, हम हुनको से बात कर ले कि यो सॉरी, मशीन सक्सेस है? तो कहलक नहीं, मशीन सक्सेस नहीं है। लेकिन हम तऽ देखै छी मशीन सक्सेस है। तऽ हमरा ई मशीन एते महग में किया दऽ रहल है? हम तऽ किसान छियै, फोड़ै वला छियै। अहाँ नहि फोड़ै छियै मखाना, अहाँ लेबै मशीन, तब अहाँके एते रुपया पड़त। हम तऽ किसान छियै फोड़ै वला, तऽ हमरा कममे देतै? तऽ अगर नहि देतै, तऽ हमे तऽ केनाहु कऽ रोजगार करबे करबै काज। लेकिन इहो चीजके नहि कोनो जानकारी। आ एगो चीज बताउ तऽ अगर जे बोर्ड ऑफिसमे बैठल छथिन, जे अभी बोर्डो देलकै हन, तऽ हुनका सबके कहनाम रहै कि बिहारमे इतना इतना खेती होता है। तऽ खेती तऽ भले बहुत, तऽ गुड़िया महग किया है? एकर मतलब है कि खेती नहि भेलै ज्यादा। आँय, अगर खेती ज्यादा होइतै तऽ गुड़ी सस्ता रहतै। तऽ अहाँ गुड़ी सस्ता करियौ, मखान हमरा सबसे लिअ जेहए रेट। हमरा आरके 5 रुपया बचैके चाही किलो पर, लेकिन अहूँके बचैके चाही। आँय, तऽ ई तब ने आगे तक जेतै। अगर ई माल शॉर्ट कऽ जेतै, तऽ हम कतऽसँ पढ़बै? बिल्कुल, विधानसभा के चुनाव नजदीक छै। बिहार में कुर्सी के जे छै से लड़ाइ सब दिन रहै छै। खास कऽ बिहार के बात करी तऽ विधानसभा के चुनाव छै। हमसब लोक सब संगे बातचीत करै छी। लोक सब संगे जे छै से बातचीत केलाके बाद कि जे छोट छोट कारोबारी सब छथि, जे अपना परिवारोके कमसँ कम काज दऽ कऽ काज करै छथिन, हुनको सबके दुःख दर्द या हुनकर सबके सलाह, हर एक चीज अहाँ सबके देखाबै छी। कोशिश करब सबगोटे वीडियोके अवश्य शेयर कऽ ली। जे गोटा चैनल पर मे नव छी, से चैनलके सब्सक्राइब कऽ ली। एहिके संग आब आज्ञा दिअ। जय मिथिला, जय हिन्द।